काका को बाजार गेली गो तरकारी आरु छला ले जो। चलू ना काका ले के जाय छै, हमरा के सब्जी नहीं लेबै। सुनू ना आइ नया नया सब्जी जे लेते से सब लेबै के? नया नया सब्जी कथी लेबै? केचू साग। केचू साग बाजार में नहीं बिकै लाबै छै यौ। केचू साग नया नया तरकारी। आप कोन नया तरकारी रहले? आइ काल्हि और भी आयल छै, भिंडी छै, परोड़ छै, और लेते और भी लेबी या खोजली जे कहै छै हमरा हरदम एना एना खाइ छै। पत्थर खसुआ चलू ने पहिले दियो। ओ काका प्रणाम, की हाल काका? ए चौकी पान खेबै ना? नहीं पहिले तरकारी लेके बताओ जेबै पान खाइ लिया। कलक ले गेल छै त कथी कहै छै अहाँके? पहिले सब्जी ले जाइ ला। पान खेबै जाइ छै सब्जी वाला भागल जाइ छै। सुनू ना बहुत देर आइत भए जात सब्जी वाला चलि जात सब। बहुत देर रात भए जेतै त तोरा लूटि लेतै कोइ संग में हम छियै त। ओ रामलाल भैया पान लगाना मुंह ढौसा रे। पान लगे भाई आ पहिलुकवा पैसा आ से तोरा अखनिये मांगै ले छौ? अखनिये नहीं मांगबै त हमरा कथा घटि गेलै ह। कथा नहीं छै, चूना लेबऽ पड़तै। हमर बाप के त गाछ में नहीं फड़ै छै। ए मतलब हमरे भाड़ा से दुकान चलबै छी आ हमरे भाड़ा से तू पान खाइ छी? पान खिया ने पैसा दै छौ सब तोहर। हां की भेल बौआ? भैया ल 500 रुपया छै पान के, बुझलियै? आ 4 महीना भए गेलै अखनी धरि नहि दैय, तेहन बेईमान घोटा छै। पर परिवार संग मन लए के आयल छै त खाली झगड़ा लगबै छी। पैसा पहिलुकवा दे। अरे कते पैसा छौ रे? कते पैसा छौ रे? हम बेसी नहीं लेबै, पाने से हमर वाला दाम दे। अरे कते पैसा छौ रे? ए कते पैसा छौ? तन फन देखी तन फन 500 टका दै के त रह गेलो छौ, 6 महीना भेल जाइ छौ। आ बात कर जे कतरो प्रतिष्ठा संग नहीं खेल बौआ। हां कहै छै घर में ना जुड़ा बोली रहे जो केपी शर्मा के गोली जोका। पान किया ना तोहर सब पैसा गिन देबो। खिया बोलिया कथी ल खियेबो तोरा से? पहिले गइन देही आ पत्थर खसुआ कहै छै हटिया गले खाली तू उधारी खाइ छियै भाई को। ए तलक रे गेल छै ना? तलक रे गेल कथी पैसा मांगे छै से कहू त। एक दिन अहाँ के भैया नहीं आयल रह। हां 4 गोरा सा। हां ओकरे ले 2टा पेप्सी, 2टा मिरिंडा, 2टा फेंटा, 2टा कोको कोला, 4टा पान आ सिगरेट बिसरि गेली। ए सिगरेट हमरा लेना रिया। छोड़ा के नहीं पठेने रही तू? छोड़ा मामा ले लागल रहे तो ओकरा मामा से पैसा लेबी की? बेईमान एक नंबर के बेईमान। हां चुप न पहिले। हमर भैया त 4 महीना से नहीं आयल छै त कोन 4 महीना पहिने के पैसा छियै गे टेट फटरी। चुप पहिले अहाँ से कहि दै छी। राना लो क्या महीना भेलियै पैसा के? हमरा त ठकबे करलकै एते महीना से, आब अहूँ के ठकैया। ई झूठ बाजै छै बहुते। ए झूठ केना के बाजै छै? अहाँ ले झूठ बाजबै? 6 महीना में 3 दिन रहलै, आब 3 दिन भए जेतै त 6 महीना पुगि जेतै। बेईमान मारल लीत घोटा ल पैसा। भेलै ने 4 महीना से नहीं आयल छै से कहलियै ने 2 छोड़ा 6 महीना साँचे बात भेलै कि नहि भेलै? जब 4 महीना अहाँ कहलियै छोड़ा 6 महीना साँचे बात भेलै, साँचे बात भेलै। आ पैसा उधारी देले छै हम 1 रुपया नहि दिअ। नहि पान मरद छी मौगी। ए या जवान छी या मौगी से मार खाइ छी। हमर पैसा दे दे। तोरा सार पैसा नहि देबो जिंदगी में। ए तोरा सार कहै छियौ, तू सार कहबी हमरा? आइ चुप न चलू पहिले हटिया चलू। हम पैसा चल दोसरे दुकान में खेबै लेकिन हम पान खेबो। साड़ी लेबै, तरकारी लेबै, सब कुछ लेबै ताबा तक अहाँके पान नहि खा देब, लेकिन एकर उधारी लइए ने अहाँके ठीक कर देब घर। सुनू ने जमनी वाली, मौध पान मखान स्वर्गो में न भेटै छै। पान पैसा जाय नहि देबही 10 टा छोड़ा के लगबा के तोहर जे छै से मोबाइल छीन लेबो। तोरा सब छोड़ा के बाबू छौ हम बाबू। उधारी कथी दै छै पैसा नहि दैयो से कहू त। नहि एकटा बात कहू त ई निर्ला जा पतितबा हमरा दुकान में आबै छै। पतितबा किया कहै छै? नहि ओकरा नहि दियौ ने पहिले चल सब्जी किनै ल। आ तोरा औकात छौ ने इतना गारि मारि सुनबै के हमरा गे? चलू एतऽ सब्जी किनै चल।